घरबैया सब बुझाइए खा पी कऽ निस्बद्ध छथिन, कतहु चाल चूल नहि छै एकदम। बाप रे बाप। ए काकी, एखन हकार पुरै लए एलियै अहाँ? हँ गे बौआ, हकारे पुरै लए एलियै। बादाम किया छोड़ि दैतियै? कहलियै जे बादाम नेने अबै छी मानि कऽ हकारवला। पूजै कालमे किया नहि एलियै काकी? गे बौआ, की कहियौ, पूजै काल नहि एलियै। ओहि आङ्गन कथा गछि लेलियै, से कथा तऽ जे से कहै छै, 15 दिनसँ मरि गेलियौ, ने एक कप चाय ने एक कप शरबत, भुखले पेटे, पेटमे अतरी ऐँठैत रहै छलए। छौरी सब दिन कहै छौ, कथा कहैके बीचमे खाली फोटो फाटो। कोन जमाना आबि गेलै? टुनिया जाइ छलै फुललोढ़ीमे तऽ कहै छलै, सौँसे कहाँ दुनू फोटोए वीडियो करै छलैए। आब पाबनि पूजै जाइ छै, खाली फोटोए वीडियो बनबै जाइ छै। आइ आइ ओकर मायो कहलकै कि जे हमरा माथे पकड़ि लेने अइ टनकी। इएह करथिन जे काकी से हेतै। तेल सिन्दूर लोक हेतै, अखार तिहार वाली इएह देथिन, ओकरी इएह परसथिन। एकदम कहै छौ बौआ गे, 5 मिनटके छुट्टी नहि भेल, एखने तुरत्ते आङन। कहै छै 3 बजे खतम भेलै, टेमी तेमी पड़ि कऽ भगवतीके विनती तिनती भऽ कऽ। खाली हर जगह छौरी तेना लट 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 करै छलैए। सब कहै छलैए जे वीडियो बना, हमर फोटो ले। एक एकटा चौना जुन्ना जकाँ ऐंठा गेल ओहि आङनके कथा कहैमे बौआ गे। ए काकी, आब वीडियो फोटोके जमाना छै तऽ लोक वीडियो फोटो नहि बनेतै? अहाँ सब वला जमाना छै? अरे, हमरा सब जमानामे फोटो वीडियो नहि बनै छलैए। फोटो वीडियो बना, जते बनेबै ओते बढ़िआँ, लेकिन एक एकटा विधमे 10-10 घंटा लगा देतै। एना कऽ घीच, ओना कऽ घीच, एना कर, एना थोड़े भेलैए। हमरो सबके दू दूटा पोती छलए, बियाह दान पाबनि तिहार केलहुँ। गे माँ, काकी आयल छथुन। के काकी? ए काकी, पूजा काल किया नहि एलखिन? कनिया नहि छुट्टी भेल तैं पूजा काल नहि एलहुँ। कनि तेल सिनूर, कनि बादाम दऽ दिअ। भोज भात हमर सभटा अछि अहाँ लग, चैनसँ आयब हम। लत काकी दियौ, कनि आइएमे दऽ दियौ। आयल छलए कि भाड़ दौड़ सब? ए कनिया, कनि तेल सिनूर काकीके दिअ। हँ काकी, सब चीज बड़ बढ़िआँ। भाड़ दौड़ आयल छलए, जेना पुछने रहथि, जेना कहलियनि तेना पूरा लियान हकार वालीके कपड़ा लत्ता। तकर बाद 3 छिट्टा खाजा, 4 कार्टून मूँगबा, 4टा घौर केरा, 2टा डाँड़ भरि भरि कटहर, तकर बाद 2टा डालडावला डोरमे उजरा रसगुल्ला, 2टा ललका रसगुल्ला डोलमे। तकर बाद हमरा पुछलखिन जे डोलवला कलहा जे दही अबै छनि से लेती कि की? तऽ हम कहलियै कि जे नहि, हमरा सबके भोज भात होइए, आरो महकि जेतै, तऽ हिनका हेतनि तऽ पाइ दऽ दिहथि आ नहि तऽ हम अपने पौर लेब, से छाँछमे दही पौरब। गे माइ, कहै छियनि काकी, 10टा छाँछ छै कि 12टा, बड़का अथरा जे होइ छनि ताहिमे दही पौर कऽ भेलै कि आब की चाही? 50 किलो बोरामे चूड़ा, 25 किलो 30 किलो तक चिन्नी छै काकी। सब चीज बड़ बढ़िआँ, बड़ बेस। लियान हकार वाली लए नुआ फट्टा जे छै से सब ओ दामीके नुआ फट्टा। धिया पुता लए कपड़ा लत्ता मंगने रहियै, सेहो सब बड़ सुन्दर। आ ऊपरसँ छौड़ीके एकटा मंगलसूत्र आ कानके टॉप्स ससुर आयल छलखिन हेँ तऽ से देलखिन मुँह देखाइमे। हँ काकी, हमरा तऽ ई सोचाइए जे सनातनी देख एलियै जे मधुश्रावणीके भार जते दै छै तकर डेढ़ गुना दू गुना कोजगरा सटै छै। हमरा नहिए नहिए तऽ 2 लाख रुपैआसँ ऊपर लगतै कोजगरामे। देखथुन ने, बादामे जे परसै लए छलैए से काकी नहि जोखलियै, लंगो चंगोमे छलहुँ, नहिए नहिए तऽ 45-50 किलो बादाम छलैए परसै लए। तकर बाद पूजाके जते अथी होइ छनि सबटा योसानके हे डालिए जे देने छलखिन से 14टा डाली, 14टा अपन पचिया परसै लए। सब चीज बड़ बढ़िआँ, बड़ बेस। हँ ये, एखनो भाड़ दौड़ लोक सोठैए। ही खोलि कऽ आ किछु किरपिन्नी रहत जे एना कऽ मुट्ठी दबने रहत, किन्नो मुट्ठी खोलैके नाम नहि लेत। देखियौ गे माँ, हमर साउस कहलखिन जे एते सामान तऽ भेजबे केलहुँ हेँ, आ माय अगर भोज भात करत, मधुश्रावणीके कते गाममे भोज होइ छै, तऽ 4 ढाकी खाजासँ नहि हैत, तऽ 5-6 ढाकी आओर छै बनल घरमे, से भेज देब। गे बौआ, साउस जे कहलखुन हेँ जे 3 छिट्टा खाजा देलियै, 4 छिट्टा छै, मायके कहबनि काज हेतनि तऽ भेज देबनि, से कहथि तखन किया भेजथुन, पहिले भेज दैतथिन ने, 7 छिट्टा खाजा भऽ जेतै ढाकी। ए काकी, नहि बुझलियै, एतऽ फ्रिज त्रिज छै नहि, तऽ खाजा मुंगवा सबमे फोफड़ी लागि सकै छै। आ हमरा ओतऽ कहै छी, हमर सासुरमे डबल डोरके सब घरमे एकटा कऽ फ्रिज लागल छै। अहाँके पानि पीबै लए किचन नहि जाय पड़त। हर घरमे 10टा 12टा, 10टा 12टा की 22-23 टा घर छै, यो यो बड़का हॉल एहन, आ सबमे डबल डोरके फ्रिज लागल छै। तऽ कहलखिन जे काज हेतै तऽ भेजबै, नहि तऽ फ्रिजमे राखल रहतै। एकरे कोनो कहबी तऽ बेजाय नहि छै, गरीबहा बेटी अमीरहा घर गेल, एक सुचारमे उज्ज पुज भेल। से ओकरा 22टा घर छै, सब घरमे बड़का डबल डोरके फ्रिज छै। एतऽ टटेलहा रोटी आ महकलहा बसिया तरकारी हुरै छलै भोरे भोरे। कहलक चरनैया ई कहींके सुनलके जते एलैया सामान से भनभनाइ छथिन। ए काकी, कथी भनभनाइ छथिन? ओनाहिते एते देलखिन हेँ। कहै छनि काकी, बियाह जे केलियै बेटीके, आँखिक सूत निकलि गेल दहेज गिनैत गिनैत। 11 लाख टका हमरा सब संगे मामूली बात छै? 11 लाख टका गनलियै तरतरौआ, तखन 2.5 भरिके चेन्ह देलियनि जमाएके, 1 भरिके अंगूठी। ए फेकू जी, आइए ना, यहाँ बैठिए ना कुर्सी पे। ए कनिया, अहाँके बेटी अहाँके जमाएके नाम लऽ कऽ बजबै छै। काकी छलखिन हेँ बूढ़ पुरान सब जे घरवलाके नाम लै छै तऽ घरवलाके औरदा छीन होइ छै। दूर जात काकी, पहिलका बूढ़ पुरान कहै छलखिन हेँ, आबके तऽ समये उएह भऽ गेलै, सब नामे लऽ लऽ कऽ आब घरवलाके कहैत रहै छै। कनिया, आबक समये एहन किया हेतै? हमर दुनू पोतीके 5 बरख नहि भेल हँ, लेकिन दुनू पोती हमर मजाल छै जे अपन घरवलाके नाम लऽ लेतै। आगे बौआ, हिन्दीएमे बड़ संगे गप करै छी हुन? भरि जिन्दगी बितलहुँ मिथिलामे आ हिन्दीए बजै छी बड़ संगे, मैथिली नहि अबै छौ? ए काकी, नहि बुझलियै, ओ सब दिन रहलखिन बाहर, ओ मैथिली नहि बजै छथिन, तऽ हुनका संगे हमरा हिन्दी बाजऽ पड़ैया। ए काकी, हमर जे झाजी छथिन तिनकर माय बाप सनातनीय बाहर रहलखिन, कहियो गाम घर एलखिन नहि ओते, तऽ हमर झाजीके बचपन बाहरे बितलनि, हुनका मैथिली तैथिली नहि अबै छनि, ओहिए दुआरे हमरो बेटीके सङ्गे सङ्गे हिन्दी बाजि कऽ बतबऽ पड़ै छै। ये कनिया, अहाँ चुप रहू, अहूँ टिटम्बे करै छी। हुनकर माय बाप बाहर रहलनि तऽ ओ मैथिली नहि बजै छथिन, हिन्दी बजै छथिन। अहाँके बेटी तऽ भरि जिन्दगी मिथिलेमे रहल, मैथिली सिखाबौन आ मैथिली बजतै कि इहो हिन्दिए झाड़ैए? सुकन्या गे माँ, पैर पर का फोका लहरे छौ गे। लहरै छौ फोका? चानन अधिक नहि लगा दे जाय गे। कोन कएटा फोका भेलौ? काकी, दूटा, एकटा ठेहुन पर का फोका भेल और एकटा पैर पर का। दूटा फोका भेलौ? देखलही, बड्ड पियाजी पियाजी एखनका छौड़ी सब करैत रहै छै। ओवला अथी नहि छै जे ई जुनि बूझू किया बरहित, जेहने करैला तेहने तीत। दागि देलखुन ने। ये कनिया, पहिले ई दागोके कहै छलियै हमरा सबके जे दगेलै, 12-13 बरखमे बियाह भेल रहए, तऽ कहै जाइ रहथिन कि दाइ सब हमर सबके ओहि समयमे जे ई दगाइ छै टेमी, जे एखनेसँ आदत, 3 साले 5 साले दुरागमन होइ, जे आदत पड़ल रहतै सासुर जेतै तऽ खेनाइ पिनाइ बनबैके, 10 रङ्गके गारि फज्झति बात, कते रङ्गके सासुरमे उलहन उपराग होइ छै, से सब सहन शक्ति करैके, तैँ ओ टेमी दिनसँ आदत पड़ि जेतै। आ आब सुनै छियै कहै छै एकोटा लुत्ती पड़बाक चाही, ओहिसँ पतिके औरदा बढ़ै छै। बातिक ओ जे टेमी दगाइए तकर फोका हेबाक चाही। बुझलही ने केहने पिया तीत होइ छथिन, से पका देलखुन ने। एकाकी, ई बात तऽ जुइने बाजू जे करैला एहन पियाजी तीत होइ छथिन। हमर जे फेकू जी छथिन से हमरा अपन प्राणो निकालि कऽ दऽ सकै छथिन। ओतऽ सब मौगी सब मिल कऽ कहलकनि जे मुँह मुनू, मुँह मुनू, आँखि मुनू, आँखि मुनियौ। बेचारा के कनाओ गेल छलनि हमरा फोका जे देखलखिन तऽ। हँ काकी, जखने टेमी पड़ऽ लगलै आ ई एके बेर चिचिएलै से झाजी हमर कानऽ लगलखिन। ऐं, कानऽ लगला जमाए? ये कनिया, कहबाक तऽ नहि चाही, लेकिन बुझाइए जे अहूँके जमाए कनिये भक्त हेता। ई छौड़ी तेहन छथिन ई दीपलोचन जे अङ्गने अङ्गने कहथिन जे बेटी एना बजलनि, बेटी ओना केलकनि, चुप रहतै से नहि। गे माया, एकटा बड़का संजोग छलऽ जे ई फोका दग्गीमे हम एतऽ छलहुँ। अगर हम सासुरमे रहितियौ तऽ हमरा साउस आ ननदि मिल कऽ घुट्ठी आ लोल दागि दैतौ। ऐं, सासुरमे साउस ननदि किया लोल आ घुट्ठी दागि दैतौ गै? ऐ काकी, साउस एहि दुआरे घुट्ठी दागि दैतथि कि साउस सबके पसन्द नहि रहै छियै ने जे पुतहु कतहु घूमऽ फिरऽ जाय। साउस सबके एकेटा मोन रहै छनि जे हमर पुतहु बंगौरक कोठीमे हुरायल रहए, से हम हुरायल रहितियै नहि तऽ हमरा घुट्ठी दागि दैतथि। आ ननदि अबितथिन सासुरमे एकदम कुरपाटन जेना सभटा अथी करऽ आ हमरा लगिता नहि जे हमर घर अइ, तऽ हुनका पर तऽ हम बजबे करितियनि। ओहि दुआरे ननदि उठितथि हमरा आ लोले दागि दैतथि। ननदि बंकरे हेतौ जे तोहर लोल दागऽ जेतौ तोर बतही। ठीके कहै छी काकी। हँ काकी, सहिए कहै छै। साउस ससुर घरवला बड्ड नीक, लेकिन ननदि जे छै बंकराके नट्टिन कहथुन, एक नम्बरके नट्टिन। अपन जे सासुरमे काज हेतै, अपन बच्चाके मूड़न उपनयन आ कोनो आओरो काज परोजन सब, तऽ नैहरसँ ई नहि देबही, ई देबऽ पड़तौ, ओ नहि देबऽ पड़तौ, हर चीज टनि टनि कऽ लऽ जेतनि। आ एतऽ जे मधुश्रावणी छै, कहै छलै छौड़ी किछु नहि कहै छलै दै लए, ई किया देबही, ओ किया देबही, एना किया करबही, सब चीजमे टांग अड़बै छलैया। ऐं, सएह बुझियौ ये कनिया, ये कनिया ये सीख लिख हमर ननदि वला पढ़ि हेतै एकर ननदिके। हमर ननदिके अपन सासुरमे जे काज तिहार हुए तऽ धिया पुताके बियाह दान मूड़न उपनयन दर दियाद जतेक काज परोजन होइ ओहिमे नैहरसँ भरि धरि कऽ जाइ। लेकिन हम जे कहियो नैहर जाइ आ कहियै मायके एकटा सूती नुआ देब, की मजा ले जे हमर ननदि हमरा देबऽ दैतथि। मायके सिखा पढ़ा कऽ ट्रेंड कऽ कऽ कि ननदि हमरा देबऽ दै छलथि हेँ। जखन अपने आँखि पाँखि वाली भेलहुँ तखन माय लए एकटा एक जोड़ नुआ लऽ कऽ जाइ छलै। सीख लिख हमरे पढ़ि हेतै एकरो। हँ, तेनाहिते हमहूँ कहलियै जे एखन मुँह बन्द कऽ कऽ रह आ जखने ओतऽ रहऽ तहऽ लगबे धीरे धीरे सब चीजपर कब्जा कऽ लिहेँ, बुढ़ियाके पोला कऽ रखिहेँ। सएह सिखेलियै हमहूँ। बैसू कनियाँ, आयब दोसर घड़ी, कतेक काल बैसि रहलियै। ठीक छै काकी, जात एखन ओकरे ओकरिए देलियनि हेँ, बयान तयान चैनसँ भेज देबनि। भोज भात काल्हि कहलियै, आइ सब कतेको लोकके अनूना हेतै तऽ काल्हि काज छै व्यवस्था।